भऽ गेली गो। रे हॉस्पिटल ने जेबी, डॉक्टर से पूछबे तब ने था लगती कि हम थोड़बे देख लिया ने, अहाँ देख लिया ने, हम देख लिया। तैयो तो थाहत नहि अहाँके। ओ बा, फोन पर कहै छलै अथी भऽ गेलै, हॉस्पिटल ने भरनाइ बम बम। चल जल्दी। हे भगवान, केना होतै? हमरा कहै छल दौगो, चलू ना जल्दी। चलू ने, अहाँ चलू। भैया, ओ भैया। हाँ, कत बेला? भरि दिन घरे में रहै छ तऽ गर्मी में तोरा गरम नहि लगै छ? आइ रे उल्टा उल्टे हमी घरे रहै छियै आइ। तू कतऽ गेल छलै से कतऽ, तू कतऽ गेल छलै? हा। हम गेल छली काम से, बाहर गेल छली गो। ई जे हलवाई नहीं है भोज में जे बेना लेने अपन पूछ ले, बोल लेने लिस्ट उस्ट लिखवा के लागी, तो ओकरे लग गेल छली। हम कतऽ जेबै? ओकरे लग गेल छलै। हमरा तऽ की से की मन में होय आबा, डर लगी आबा। कथी लए तोरा एते डराइ छ घरे में? कथी कोन करम केने छ से? रे तोरा आब हम केना कहिती, हमरा डर लगी आबा बाबा। ताए ह भैया, कोनो चीज के दिक्कत है, कोनो चीज के समस्या में छ तऽ हमरा कह न। कहबह जाले ताले ने हम केना बुझबै? रे रे रे, कोनो समस्या नहीं। आइ काल्हि हमरा अपने आप डर लगे बा, तोरा में घूमे के मन नहीं करे, बुझलिए कि कि केना नहीं केना बुझाय अब। अच्छा, तोरा डर है घूमऽ में आजकल ने? हाँ। अच्छा छोड़ा ई बात। आ कहलिए अगर जब काम के घर है, बियाह शादी के घर है, तो भौजी कथी ला घर छोड़ के भाग गेलो नहीं रहा? हमरो नहीं मालूम, अपने बैग उग लेल के भाग गेलै या कहबो निकल के भाग गेलै चुपे चापे। ई कोनो राजनीति खेले है उ घरे जाके ओतऽ से नहिरा से? तऽ कथी करबा, बियाह करबा कि नहि करबा? केहन बात बजै छै तोरा रे? बियाह, बियाह केना नहि करबै? बियाह तऽ करबे करबै ने, बियाह होबे करतै। हाँ, बुझली कि बियाह हेबे करतै, तो ओना भागला से होता है कि घर में सब कोई रहब, मिलजुल के काम धंधा करब तब हेतै? आँय, एगो बात कह दे भैया। कथी? आइ के दिन में घटना एगो घटि गेलै ग। कथी? आउ नहि मालूम छै तोरा? कहबै तब ने। ओ दोस्त भाई बम बम भैया के भौजी नहि छलक? हाँ। ओकर कान एक्सीडेंट भऽ गेलै। केने के छलै, ओकरो मारने पीटने, तऽ हॉस्पिटलमे छलै भरना, आ ओकरे भेटा जाइ छलै तऽ ओकरो एक्सीडेंट भऽ गेलै, मरि गेलै ग। बम बम दोस्त के भौजी मरि गेलै? आइ तू जेना डराइ छ तेना बुझा कि तोहे खून केने छ, तोहे पिचने छ गाड़ी लऽ के। रे रे सा, एहन बात जे बजले एके चमेटा में मुंह फोड़ि देबो। आइ तू हमरा पकड़ाबऽ चाहै छै? भाई छै जे दुश्मन से कहता। अच्छा ठीक है, तू केला टेंशन लै छ झूठे ला तऽ? कम टेंशन लै छी? नहि लै छी टेंशन। जो कथी है? जान जान, घुमि आब ने घर, मूड फ्रेश कर ना। हम नहीं जब बाहर ऐसे बने। एगो काम कर, जो पानि लगे आगा तू। ओ भगवान, कते तो हम नहीं बुझै छलियै हमर भैया के डेढ़ है। हम कते कोन डेढ़ आदमी भेल ग। कैला देर पुछी से हम तोरा, हम कैला कहियो, अभी केना के कहियो रे? जल्दी लके आ ना रे। रे तोरा नहीं तो ताले हमरा घर में जाय दे। बहुते टेस्टी लगे खाई में। खइबे? हम एतबी खेले, तू सबटा खा गेलही। ये दीदी, हमर ना चाउमीन फेवरेट है, हम देखे तो। आ हमर फेवरेट नहीं है, तोरे टा फेवरेट हाउ। और हम ज्यादा खा ली, तू तो ना बोलबी। तू हमरा दोसर बाटी में कैले नहीं देलही? अलगे अलगे खेती हम स्वाद लऽ के खेती नहीं, तू मसलो चाटि गेली सबटा। गई दीदी, अते ने टेस्टी छलो ने कि एहन एहन हमरा एक थरिया देते तो हम खा लेब पूरा। तोरा पेट में तो दलिदर घुस गेल हो, बुझली? पेट भर आ बाटी धो के लागे ने जो। आइ तो गई, तू सब कथी लागनी कुत्ता बानर जिका घोंघाच करै छै? कथी के हल्ला हौ? गे माय, देखी ने ठसी कते सबर सखनी है। अथी चाउमीन बनेलकै ने से सबटा खा लेलकै, हमरा एतबी देलकै। तब कहै कि जिंदगी भरि तू सब कतबो खैबे नहि तऽ ललाइते रहबे। मजर खसा के ले ने भतीजी हौ, बचल कनि हमरो लागिन तऽ। तऽ तू कैले चाउमीन खाय लागी लालाई छै? आय नहीं खो ने तू। गे भाग गे बेटी गे, हमरो ई जे चाउमीन हौ नहि से हमरो बड़ नीक लगैत रहैया, हमरो फेवरेटे है, ताहि दुआरे कहलियौ ले ना हम कनि। गई दीदी, बड़ दुख के बात। देखिए, अभी रहते तो हमरा दोनों में झगड़ा नहीं होते, बुझली ना? चाउमीन खत्म हो गेल, हम पूरा खा गेली। चुप, लऽ कऽ सुनतै तऽ कथी कहतै? चाँव चाँव ला करे काँव काँव बदर खसुआ के। गे पड़ोसिया से सुनतै तऽ कथी कहतै कि चाँव चाँव ए लागी सब काँव काँव करै है के? आँय, या आइ दिन से जे बनै है नहि तऽ हमरो ला रखिए। अच्छा ठीक है, आप चाउमीन बनेबे नहीं तो तोरो लागी राखि देबो। आ जरूरी बात सुन, डीजे वाला आयल छलो पैसा लिया के लागी, नहीं देली डीजे वाला के पैसा? गे बेटी गे, नहि देने छियै, बाते विचार केलियै यऽ। आ सुन, हमरा तऽ टेंशन से कपार फटल जाइया। इहो बियाह होतै कि नहि होतै, हमरा कुछ नहि पुराइया। कथी भेलो माय से गई? लड़का वाला मना कर देलको से? नहि गे बेटी गे, तू नहि बुझलिही यऽ गे। बम बम के कहाँ बुना के दुनू मारने छलै ओहि चढ़वा के, तऽ हॉस्पिटल में भरना छलै आ ओही के जे ओकरा फोन आयल छलै जे हॉस्पिटल में आबला तऽ गेलै ओकर भौजाइ दगते दगते आ चढ़वा के केनी के you car लऽ कऽ फाड़ लऽ कऽ ओकरा चिथड़ा चिथड़ा उड़ा गेलै, मरि गेलै ओकर भौजाइ। अरे माय, तऽ आब केना होत? तऽ ई तऽ बड़का घटना घटि गेलै नै। आगे दीदी, मरलै ओकरा घर में तऽ अपना सबके ओकरा से कोन लेना देना है? से बात तऽ तू ठीके कहै छी गे ठसकी, लेकिन तू नहि बुझै छी जे अपन समाज केहन है। कहते पड़ोसिया मरि गेल है आ ई सब जश्न मनबै है के, डीजे बजबै है के, आ उ जे है फ्रूटी मेहमान के भौजाइ से अपना नहिरा चलि गेल है कथी ने कथी लागी। गई फुआ, सुन ना, जीजा के घर ये है ना, जीजा से पहले बात कर ले, जीजा कथी कहे नहीं कहे ओहि के बाद फैसला लिहे तू। हाँ ठीके बात कहै छी, हम ओकरा से गप कऽ लेबै। एना कर भतीजी, जो चाय कनी लेने आ, हमर माथा खराब भऽ गेल। दूध वाला बना दियो कि लड़का? तोरा जे मन होतौ से बना कऽ लेने आ ना। तू पीबिया? माथा दुखाइया हमरा। केना होतै गे माँ? ये कथी सोचै छी? टेंशन लेला से कुछो हात? उहे तऽ टेंशन कैला नहीं होते? देखू तऽ बम बम बौआ हॉस्पिटल ने भरना है आ एनी देखियौ ने कनिया मरि गेलै, टेंशन कैला नहीं होती से कहू तऽ? टेंशन लेला से समाधान भऽ जाए तऽ कुछ न कुछ तऽ सोच ही पड़त नहि? देखियौ चमेली, बम बम के एगो ने एकर भोजाइए छलै सहारा, आ ओहो बेचारा छोड़ि कऽ चलि गेलै। आब कोन हालमे रहतै कोन हालमे नहि, आब एकर के रहि गेलै? अपना दुनू छाड़ि केओ है के? एगो बात कहू? कहू ने। बम बम के ना लऽ चलू अपने घरे, कनी दिन रहते नहि तऽ बात में रहते भुलाए। देखियौ चमेली, हम बौआके पुछलियै चल हमरे घरे कनिका दिन रहिहे, मजू जिद है ठानने, कही हम नहि कतहु जेबो अपना घर छाड़ि कऽ। तऽ एगो बात करू, एकरो लऽ जाइ छी आ एकरे घरे अपना दुनू कोइ रहब आ मन शान्ति भऽ जेती ने तब चलि आयब। ठीके है तऽ चलू ने, समय पर नहीं साथ देबै तऽ कथी कहतै? समय पर तऽ लोकके साथ दैही के चाही। हे चमेली, हम ओहि दिन रही पैसा देने अहाँके राखल आ ओ आनलियै कि नहि आनने छियै? हँ, लऽ के आयल छी। तऽ चलू जाइ छी काउंटर पर आ बौआके डिस्चार्ज करा कऽ आ तब लऽ जायब। ठीक है, चलू। चलू तऽ।